चूड़ा दही चीनी आचार्यो हमरा बड़ नीक लागैया हमरा ससुर के हाँ हमरा ससुर के दू दू गो बेटी एकटा सगाही एकटा बियाही छोटकी दैया हमरा गाड़ियो। भाई साहब सोनकी जबाक छै हमरा। हाँ? सोनकी। ओ सोनकी पंडित जी। हाँ हाँ। प्रणाम। प्रणाम प्रणाम। सोनकी सोनकी के तऽ इएह रास्ता छै। इएह रास्ता छै। हाँ ई जेबै दक्षिण मुड़ जेबै। हाँ हाँ। ओतऽ से तुरंत अहाँ जे उत्तर मुड़ जायब। हाँ। दक्षिण मुड़ब ताहिके बाद उत्तर। हाँ। आ फेर 1 किलोमीटर जे आगे बढ़बै। हाँ। तऽ पूरब के लिए फेर नहीं मुड़ जायब। ओ। आ पूरब से फेर पश्चिम आ तहन दक्षिण तुरंत पहुंच जेबै। बड सोनकी। घुमान बुझा रहल है हन। घुमान नहीं छै, वो आरी ऐसे ऐसे छै ना रास्ता। हाँ। ठीक वएह रास्ता में जाके है। जी जी सुन याद भेल? आय एक बेर और कहियौ ना। दक्षिण मुड़बै। हाँ। दक्षिण से थोड़ा आगे बढ़बै फेर उत्तर मुड़ जेबै। उत्तर भऽ जेबै। आ उत्तर से फेर 3 किलोमीटर आगे बढ़बै। हाँ हाँ। तकर बाद पूरब मुड़ जेबै। मुड़ जेबै। आ पूरब के बाद फेर पश्चिम मुड़ जेबै। मुड़ जेबै। आ पश्चिम मुड़े के बाद फेर अहाँ दक्षिण के ओर धरबै तहन अहाँ के सोनकी मिल जायत। ओ सोनकी वहीं पर है। हाँ हाँ। अच्छा ठीक है चल बउआ आगे बढ़ रे। जा। रे चला। हाँ। अरे तोरा पता हो ना केना केना कहल खून से रास्ता है? दक्षिण। दक्षिण? हाँ। अच्छा ठीक है तो जइहे ने। हाँ। आ कम में खाई है। अच्छा। ई नहीं कि ज्यादा खा लिया आ छेड़ते अभी है। हैं? कनिए खेबे। 3 जगह जे तोरा लागल यो तू तते नहीं खा लै छै कि भाई रास्ता छेड़ते आबै छै। हाँ। अरे आप किधर काल के घूमे? दक्षिण में आ गेलिए। अरे दक्षिण से तखने घुमा लिया। त दक्षिण कन्नी है। तोरा ई से नहीं मालूम हो रे। हैं? दक्षिण से इधर भेले। चल बाटी के रख। चट्टा कहीं का दक्षिण पश्चिम नहीं मालूम है। हाँ जिधर से सूरज उगता है ना से दक्षिण हुआ। दक्षिण मुंह है रे। पूरब से उगता है सूरज। इधर आओ। यहाँ में कहल के ओकर दक्षिण भ जाला पश्चिम के बाद। आहि रे बा रे रे दक्षिण मुड़लिए तो देखे जे पोखरी रे। आय। इधर चर में कहाँ से सोनकी एतै रे? अरे ओनिए है गुरुजी। चट्टा कहीं का हमको गुरुजी, सिखाता आपको मारता है ओनिए ना है गुरुजी। हमको सिखाता है रे। हैं? गुरुजी ओनिए जाता है गाड़ी। यहाँ पोखरी देख रहे हैं सामने चौर देख रहे हैं ये कहाँ से सोनकी इधर आएगा रे? हमको तो बुझा रहा है छोटा हमको गलत रास्ता बता दिया। चलो इधर घुमा जाओ। एहन जमाना है ककरो से एड्रेसो पता पूछबै तऽ ठीक बात नहीं लोग बतबै है। आय देखियौ तऽ उल्टा हमरा भेटा देलकै ई गाछी में आ गाछी के बाद खाली पोखरी है। गुरुजी एगो गाड़ी पकड़ना होंगे तब पकड़े? शांति पहुंच पाएंगे। एगो गाड़ी पकड़ना होंगे। पैसा तू ही देगा रे? हाँ गुरुजी हम देंगे। ऐसा एगो नहीं है पैदले चलना होगा। नहीं गुरुजी पैर दुखा जाता है। उल्टा पुल्टा रास्ता दिखा दिया। ऐसा कैसा अल्टर आदमी सब रहता है। पंडित जी पंडाल के दही चूड़ा तौल के की हाल चाल पंडित जी? ए, तोरा सबके बोले के सहूलियत नहीं है। कोनो गड़बड़ तो नहीं ने, दिक्कत सिक्कत तो नहीं ने? कीड़ा तो गड़बड़ है, कीड़ा तो गड़बड़ है। ये वो चक्का लबड़ा सब कता कता से आब जाए है। ये ओटा से पूछलियन तो उल्टा पुल्टा रास्ता देखा देलक। है गड्ढा में चल गया रही पोखरी रहे ओय में। पंडित जी पूछलो कि कत्ता जा रहल छी कत्ता? कोनो ठो ठिकाना नहीं बजब किया बदली कोठ है। अरे कत्तो जा रहल छी से पूछलो हन। अरे कत्ता जाब रे तू पूछे वाला क्या होता है? है? अरे कनी पूछ लेलु जे की भए गेल पंडित जी। देखलो हन मोटा झुलैत जाइ छै एहि दुआरे पूछ लेलु। आ ट्रेन का टिटी छी तू है? कहाँ जाता है? आ चल तोरा बुझायो खाओ जाओ नहीं बुढ़वा छी रे, खा जाओ नहीं बुढ़वा छी। अरे पंडित जी सुनू ना सुनू ना, अरे अहाँ के कतऽ जेबाक अछि? आँय? कतऽ जेबाक अछि कहू ने, हम बता देब पता। कतऽ जेबाक अइ? हँ। रे, हमरा प्रदीप जी के एतऽ जेबाक अइ। प्रदीप जी के तऽ? हँ। कोन प्रयोजन से यौ? अरे वहाँ कहने छलखुन जे चूड़ा दही के जे है भोजन करऽ पंडीजी, अहाँ जरूरी अबै। चूड़ा बुझलियै? दही? हँ। अच्छा, चूड़ा दही अहाँके बड्ड नीक लागैया? बड़ पसंद है। ओहिमे पाभर चूड़ा आ की कहलकै 2-3 किलो दही, ओहिमे जे है तरकारी, ओहिके बाद जे है ऊपर से अचार रहतै, नून मिरचाइ रहतै आ बस दुनू बाबा चला मिल कऽ खेबै आ बस फफियाइ तऽ चलि अयबै। बुझला कि नहि? किया पुछला रे? चल ने तू, हम दही चूड़ा खियाबै छियै, तू तऽ तेनाहिते खौजेल। अरे कहै नहि छै कि कन्हे पर कोदार आ पूरा गांव ढंढोल। अरे हमे छी प्रदीप जी। ओ प्रदीप जी, अहाँ छियै? हाँ यौ पंडित जी। बुझियौ आयो सरकार, अहाँके कते नाम सलाम हम बात कहि देलियै आँय? ए, हमहूँ कुछ कुछ कहि देलहुँ अहाँके, बुरा नहि अरे मानू। अहिना होइ है, इंसाने से गलती होइ है। हाँ, बुझलियै? एकदम एकदम। आब की करबै, आब तऽ अहूँ के मुँह से बजा गेल, हाँ। हमरो मुँह से बजा गेल। हाँ। गुरुजी, भूख भूख लागल है। आँय? भूख लागल है। हम आया है चोट्टा हे, तू हमरा भूखे नहीं लगा हुआ है आ तुमका भूख लगे रे? अच्छा अच्छा। खालिए हमर चलो के भूख लागि गेलै, जल्दी चलू, व्यवस्था करियौ। चलू। ललिया, ललिया, पंडित जी एलखुन हन, पानि तानि आर दही आ बोरा तोरा आर बैसे ले। पंडित जी एलखिन हँ? हाँ हाँ। पंडित जी के बजेले छलियै? अरे आँय? तू ने, हम बजेने छलिए। आ की बात अहाँ करै छी? पंडित जी के बजेने अरे छलियै? पंडित जी, हम बजेने रहिए। चुप चुप, वहाँ चुप। किया बजेली रे? अरे भरा ना तू। अगे ई एक नंबर के कंटा पंडित छै, बुझले? रास्ता में आबै छलो, हाँ। हम जे कनी पूछि देलियो हाँ। कि पंडित जी कतऽ जाइ छी, बाप रो, हमरा पर एहन जोर से खोजेलो, एहन जोर से, की कहियौ। तखन ते हमरा तऽ तामस से अगर पंडित जी नहि रहिते तऽ हम तऽ धऽ लेतियै कंठ के, लेकिन सोचलहुँ एकरा मजा चखाबै के छै, एहि दुआरे लौलियै एकरा अरे एतऽ। तऽ ई पंडित जी बड़ी पेटहा छथिन, की खुएबी? कथी बनल छौ? मुर्गा भात। मुर्गा भात? तब तऽ मजा आबि गेलै, मजा आबि गेलै तब तऽ। मजा आबि गेलो किया? तब तऽ आओर मजा चखेबै ओकरा, आओर बदला लेबै ओकरा से। कथी के बदला लेबी रे? मुर्गे भात खिएबै। रे पागल छै, पंडित जी के तू मुर्गा भात खिएबी? हाँ, मुर्गा भात खिएबै, आइ ओकर धर्म नष्ट कऽ देबै का। हे भगवान, की बजै छै रे? हाँ, तू चुपचाप रह, तू जो खाना लगा के, हम ताबे एम्हर सम्हालै छियै एकरा। पंडित जी आइए गेलखिन, छौड़ा मजा लैए रहल यऽ, तऽ हमहूँ जाइ छी पंडित जी से मजा लेबै। कम में खाइया। जी गुरुजी। पंडित जी, हाँ। एकटा बात पूछू? ए, पूछो, पहले पानी पूछो। दीजिए, पानी बहुत सुता रहा है। ए हाँ, दै छियै, दै ये छियै। ये छोटा, हमको हम बोलेगा कि तू बोलेगा रे? हाँ हाँ, बताओ बताओ। कहलहुँ कि अहाँके हाथ देखाबैया? हाथ देखे अबै है? हाँ। हाथ नहीं देखे अबै है, हाथ देखे वाला पंडित जी नहीं छियै हम। आरो किछु पूछे के है तऽ पुछियौ। कुछो बुझलहुँ? तऽ जानते है। ना ना, कुछो नहीं जानै छियै। दोसरा कोनो कुछ पूछब तऽ हम बता सकै छी। पंडित जी, बताई न बियाह कब होई? होई होई। अरे के घुमाया? बियाह दिया कदा होई होई। बियाह हम कहेंगे कि तू कहेंगे? हम पंडित जी, कहेंगे। हाँ। सैया के साथ सलाह कब होई? होई होई। ये खाली होई होई बोलता है, थपिया देंगे हम। ये तो जवाब किया। आए, पहले बोरा लाइए ना, बोरा लाइए, साथ में जल लाइए, उसके बाद भोजन लाइए, तब ना कोनो बात होगा बियाह का। आइए, देखा छोटा कहीं का लब लब बीच में बोलता रहता है, लब लब बीच में बोलता रहता गुरुजी, हम बढ़िया मजा है। है। मजा है। हम भैया आबि गेलहुँ हाँ, आसन लगाउ, लऽ के। लगाउ। बैसू बैसू बैसू। बहुत विलम्ब भऽ गेलै। बाप रे, बैसू बैसू पंडित जी, बैसू। आ। ललिया, जल्दी खाना लेके आ तो। लिया, प्रेम से खाओ। अरे ई कथी आनि देलियै अहाँ सब आय? पंडित जी, अरे दही खराब भऽ गेलै, यानी जमबे नहि करले। हाँ। 7 किलो दही पौरने रहियै, जमबे नहि करलै। और चूड़ा में जे एते एते एगो पिलुआ सूरा छलै सूरा। और चीनी में से पानि बहै छलै, ताहि दुआरे कहलियै कि आइ इहे खिया दिए पंडित आ जी। नमकीने हो। अच्छा, कोनो बात नहीं है, कोनो बात नहीं है। एक दिना नहीं खेते चूड़ा दही तऽ कोन बात भऽ सही है ने, चूड़ा दही तऽ सब दिन खाइते रहै छी, एक चला। दिन तऽ नमकीनो खा लिअ। चल, आइ नमकीने चीज खा कऽ देखी की। जी गुरुजी। आ ये सामने आ जल्दी नमकीन। अरे, भगवान के जे प्रेम से भोजन करा दै छै, वएह बड़ नीक बात होइ है, बुझलियै? हाँ, हाँ, खाओ। हाँ जजमान। हाँ पंडित जी। ई तऽ अहाँके भोजन जे है दोसरे स्वाद बुझा रहल हन। पंडित जी। हाँ। एमे एम्हर उम्हर लोकल मसाला नहीं पड़ल छै, हम सब ब्रांड के मसाला खाइ छियै, ब्रांड के। महंगा महंगा मसाला छै, तैं एहन स्वाद बुझाइ पड़ैया। ओ, महंगा महंगा मसाला। हाँ, हाँ, हाँ। कोई बात नहीं है, कोई बात नहीं है। हाँ। यौ सरकार। हाँ पंडित जी। ई कथी का सब्जी है? ई तऽ टूटबे नहीं करै है। पंडित जी। हाँ। अरे, ई ई छियै का मुरई के। मुरई के सब्जी? हाँ पंडित जी, ई मुरई के सब्जी छियै। अरे, हमरा तऽ कोई दोसरा चीज बुझा रहल है। नहीं नहीं पंडित जी, कनी टाइट के छना गेल है, कनी ज्यादा मसाला पड़ गेल छै ने, ताई बुझाय पड़े। हाँ म्या। लाली। हाँ। ई पंडित जी छथुन एठिन? हाँ। हाँ, पंडित जी एलखिन हँ। प्रणाम। पंडित जी एलखिन प्रणाम। हँ? प्रणाम प्रणाम। पंडित जी एलखिन हँ? हाँ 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 केना केना के एलखिन? अरे, हम ही बजेने छलियै ने पंडित जी के। हाँ। तू कहिया बजेने छली रौ? अरे, यह देन छलखुन नौता। है, कहाँ यहाँ के नौता देने छला? अगर हम ही तो नौता देन रहिए के। इमहर आ, इमहर आ। कहूँ जाबा पंडित जी छै ए, छोरा पंडित जी मजाक कर कंटावा रहल छै। हँ। तऽ हम कनी हम कनी पूछि लेलियै, पंडित जी कतऽ जाइ छी? हमरा पर एहन कैस के खौजेलो, एहन सुन कैस ताक के नहीं ने ताक दे। से हमरा ओहि बड़ दुआरे खौजै छै। कहलियै केना कि केना दुनू टा करै छै सोचा। ओहि दुआरे कहलियै कि एकरा से बदला लिए। कथी बदला लेलियै पंडित जी से? भए गेल की? पंडित जी के चूड़ा दही के बदले मुर्गा भात खुआ देलियै। बाप रे राम राम, ई सब सत्यानाश कर देलक। ई दुनू टा के खून पकड़े के मुर्गा खिलिया, तू मुर्गा खिलिया, पूरा घर के सत्यानाश कर के सब राख देलक। ई दुनू हमरा काल भऽ गेल घर में। चला। के सत्यानाश कर, बुझली ना? ये बजा के इएह बजा के अरे, जै पर हमरा शक बुझा रहल छला, हम नहीं लेबै। वएह चीज छौ का, वएह चीज। हाँ गुरुदेव। क्या तऽ कहलियै टूटे किया नहीं है? हाँ गुरुदेव। बाप रे रे रे, घोर पाप हो गए रे रे, घोर पाप रे बाप रे, बलात् कर दिया रे, मेरा धर्म बलात् कर दिया, ये बर्बाद कर दिया हमको। यहाँ के प्यार पकड़ के हाँ, क्या साथ रहेंगे, क्या साथ रहेंगे हमको? बर्बाद कर दिया हमको, ये बर्बाद कर दिया। अरे, क्या करेंगे? पंडित जी, शांत रहो। पंडित जी, माफ कर दिया। अरे, घोर पाप कर दिया, अनाथ कर दिया। अरे, हमको कहाँ कहाँ जाना होगा? शांत हो ना, शांत हो पंडित जी। ये हमको मुर्गा खिला दिया। अरे, माफ कर देंगे ये तुमको, कीड़ा पड़ेगा, पलुआ पड़ेगा, हैं? माफ करेंगे। धिया पुता छै, नहीं बुझै छै ई सब। हमर बात मानू ना अहाँ, जे हम कहै छी से हमर बात करू। हम अहाँके प्रणाम करू। ये पोता है, मेरा धर्म तो बर्बाद कर दिया। अरे, पंडित जी, हमरा सबके माफ कऽ दिअ। हमसब एगो अबोध बालक एगो मजाक समझ के अहाँके मुर्गा भात खिया देलहुँ। हम नहि समझलहुँ कि एते बड़का बात भऽ जेतै। अरे, तू सब जे माफ करे लायक नहीं छा, माफ करे लायक नहीं छा तू। पंडित जी, अब तो गलती भइए गेलै, तऽ अब की करब? तो भगवान से माफी मांग तू सब। गुरु। पंडित जी, भगवान से माफी तऽ मांगते छै जे हे भगवान, एकरा सबके माफ कऽ दियौ, ई सब किछु नहि बुझै छै। आइ के बाद लेकिन एहन अहूँ गलती नहि पंडित जी करब। माफ कऽ दियौ, एहन गलती कहियो नहि करतै ई सब, हरेक चीज सब मजाक अरे, केलकै हन, छोट मोट गलती नहीं कलकै हन। बुझलियै छोट ना? मोट गलती नहीं कलकै ई सब, हैं? हाँ, बहुत बड़का ई धर्म के साथ खिलवाड़ केलकै ई सब। हाँ, धर्म से मजाक पंडित केलकै जी। हन, हम बुझै छी। आइ एकर माफी हमरा पास नहीं छै। ई भगवान के जे मनाबो, कहीं ओकरा माफ कऽ देतै। पंडित जी। पंडित जी, यही हमरा भगवान के अगर तऽ कहबे करते जे हे भगवान, हम कहै छी हमरा बच्चा सबके माफ कऽ दियौ, बहुत बड़ा गलती केलक पंडित जी। हमर बच्चा सब, लेकिन अहूँ माफ कऽ दियौ पंडित जी। धर्म बर्बाद, धर्म जे छै भ्रष्ट करके मतलब जानै छै, हाँ? हाँ, बुझै छै। धर्म बहुत कठिन से आदमी अपन बचा कऽ रखै छै, लेकिन जायमे मिनट नहि लगै छै, 1 मिनटमे पंडित जी चलि जाइ छै, हम बुझै छी। लेकिन अबोध सब छै, नहि बुझलकै। हम अपने नहि छली घर पर, आइ हम रहिती तऽ अहाँके स्थितिमे नहि अयती, बुझलियै ने? अहाँ सबसँ हम तऽ एकदम किन्नौ नहि छी कि हम माफ कर सकै छी। पंडित जी, हमरा चाहब चल तऽ चल चल चल। पंडित जी अहाँ एना नहि लेकिन जइयौ, माफ बुझलियै कऽ ने? दिअ पंडित जी। अगर सजा दऽ दियौ अहाँ एकरा सबके माफ कऽ चाहे दिअ मौत तहने के सजा जायब। दियौ कि जे पंडित किछु के जी। सजा बाप रे मुर्गा खिया माफ कऽ देलक दिअ हमरा हमरा पूरा परिवार पर एहि चीज के पंडित जी सजा माफ पड़त कऽ दुइये टा दिअ पर आब हम हमरा सभी से केना बहुत करबो बड़का पंडित जी, पाप दया भऽ करियौ गेल एहि चीज के। पंडित जी बुझलियै अरे एहन गलती केलक हन आँय? ई धर्म के भर बर्बाद कर केनाइ हाँ धर्म के नाश केलकै हन हम कहाँ कहै छियै नहि सही नाश केलकै जहिना भगवान मंदिर में रहै छै बुझलियै ओकरा अपमान करबै तऽ भगवान अहाँके नहि छोड़त हाँ भगवानो सजा तहिना ई धर्म होइ छै बुझलियै पंडित जी लेकिन माफ कर दियौ बड़का भारी सब अघोरन इएह बात केलकै हन हम कहाँ कहै छियै नहि केलकै एहिसँ बड़का पाप दुनिया में किछु नहि छै धर्म के नाश केलकै हन हमरा जे मुर्गा चावल खिला देलकै हम पंडित लायक छियै नहि नहि एको रत्ती नहि नीक छै केना खिएतै मुर्गा चावल पंडित जी के चूड़ा दही खेनाइ छै ई सब नहि बुझलकै ई सब किया दही छै पहिले कपड़ा कपार पीट कऽ हम बैठल पंडित जी, गलती भऽ गेलै गलती भऽ गेलै पंडित जी से पहिले अगर कहलहुँ। चाहब तऽ अहाँ अपना इहे हाथ से हमरा गला घोटि सकै छी अरे हमरा मालक माफी मंगला से दस कोई नहीं कल्याण भऽ सकै हो चलो अगर तू अपन गलती के सुधारऽ चाहे छै तऽ आइ से तू सब शपथ खा ले कि आइ से एहन काम हम नहीं करब ठीक छै हाँ पंडित जी ठीक छै पंडित जी एहन काज नहि करतै आइ से शपथ खाइ छी कान पकड़े जा जो और ई प्रण करै छी कि कोनो भी धर्म कोनो भी जाति या कोनो भी मजहबके प्रति हम ऐसन कोनो काज नहि करब जे ओहिके भावनाके या ओहि धर्मके ठेस ठेस पहुँचे हम आइ से शपथ खाइ छी पंडित जी देख लेलिए अहाँ सब मजाके मजाक में कते बड़का गलती भऽ गेलै जे गलती हमसब केलहुँ ओ गलती अहाँ सब कहियो नहि करब कोनो धर्म मजहब या जाति या केकरो भावनाके ठेस पहुँचाबैके केकरो भी हक नहि छै अगर हमरा सबसँ गलती भेल हैत अपने क्षमा करब इएह के साथ जय मिथिला जय मछली अरे क्या हुआ जाला लग गया हे भगवान अयो जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽ के लेल अखने ए एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू ताकि कोनो भी नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।